नमस्कार, टुडे प्राइम समाचार में अपने के स्वागत है। हम प्रमोद शाह। सबसे पहले विजयादशमी के हार्दिक मंगलमय शुभकामना है। आशा करी देश में विकास हुए आ राजनीतिक दल सबके देश के विकास प्रति विजयादशमी के उपलक्ष्य में माता दुर्गा आशीर्वाद दे। तो चली समाचार this. समाचार शुरू करी। कुश्ती खेल में विवाद के लक रेफरी ऊपर आक्रमण भेल संबंधी प्रसंग से। कुश्ती खेल में भेल विवाद के लक महोत्तरी में एक रेफरी के घर में सांघातिक आक्रमण तथा लूटपाट भेल अछि। महोत्तरी के भंगहा नगरपालिका 8 अनार बन के कुश्ती खेल के रेफरी तथा साहित्यकार श्याम यादव के घर में शुक्रक साँझ आक्रमण भेल अछि। साँझ 7:30 बजे के समय में स्थानीय राम छबिला यादव, उनकर बहिन जमाई महोत्तरी के लोहरपट्टी नगरपालिका 1 बगर के वाड़ा सचिव सरबोस यादव, सर्वेश के भाई राजी शरण यादव पहलवान, राम छबिला के भाई आयुर्वेद स्वास्थ्यकर्मी सुशील यादव लगायत घर ऊपर आक्रमण कऽ लाखों लूटपाट करने पीड़ित श्याम यादव बतौने छथि। पीड़ित श्याम यादव के अनुसार 65-70 गोटे के समूह में लाठी, घरेलू हथियार सहित पहुंचल ओ सब घर ऊपर आक्रमण करे घर भीतर सेहो पैस कऽ किछु बक्सा में तोड़फाड़ कऽ कऽ गरगहना आ नगद सहित 5 लाख से बेसी के सरसामान लूटि कऽ लऽ गेल अछि। 2.5 तोला सोना आ 1,96,000 रुपया लूटि कऽ ओ सब लऽ गेल श्याम यादव के आरोप रहल अछि। आक्रमण से श्याम यादव के भैया सुरेंद्र यादव आ राम बाबू यादव के चोट लागल अछि। घर के अन्य सदस्य सब घर भीतर नुकोला पर बाँच सफल भेल पीड़ित श्याम यादव बतौलनि। आक्रमण करवला पक्ष आइ भिनसर श्याम यादव के ज 8 प 4709 नंबर के मोटरसाइकिल सेहो छीन लेने अछि। श्याम के भतीजा दवाई लाबऽ परडिया गेल समय राम छबिला पक्ष मोटरसाइकिल छीन लेने श्याम यादव बतौने अछि। घर में आक्रमण भेल घटना के प्रहरी चौकी लोहरपट्टी पुष्टि केलक अछि। प्रहरी चौकी के इंचार्ज सही राजकुमार यादव श्याम यादव के घर में आक्रमण भेल आ ओहिसँ क्षति सेहो भेल बतौलनि। बक्सा सब तोड़फोड़ भेल सेहो अपने सब घटनास्थल में पहुँच कर देखने उनकर कहब रहल अछि। उपक्ष मोटरसाइकिल सेहो छीन लेने आ मोटरसाइकिल नियंत्रण में लऽ कऽ बुझौने सही यादव बतौलनि। घर में आक्रमण भेल घटना पश्चात पहुँचला पर उल्टे प्रहरी के सुरक्षा देबऽ नहि सकबाक कहैत प्रहरी घूरल हुनकर कहब रहल अछि। एम्हर पीड़ित परिवार अपना सबके सुरक्षा देबऽ के सट्टा उल्टे आबि कऽ धमकौने आरोप लगौलक अछि। घटना बटेश्वर गाँवपालिका वार्ड नंबर 5 स्थित दुर्गा पूजा के अवसर में आयोजन भेल कुश्ती खेल में रेफरी के विवाद के लऽ कऽ भेल बुझल गेल अछि। कुश्ती खेल में लोहरपट्टी नगरपालिका 1 के वार्ड अध्यक्ष राजी शरण यादव पहलवान रेफरी छल। ओहिसँ पहिने श्याम यादव रेफरी रहल छल। राजी शरण यादव के कुश्ती खेल आयोजक समिति हटौने छल। आयोजक रेफरी से हटौने न्यूह में अपन घर ऊपर राजी शरण के समूह आक्रमण आ लूटपाट करने पीड़ित श्याम यादव बतौलनि। महोत्तरी के प्रहरी उपरीक्षक दिनेश आचार्य दू पक्ष बीच मेला में भेल विवाद के विषय में पुनः गांव में विवाद भेल बतौलनि। सही यादव के अनुसार दुनू पक्ष बीच लंबा समय से मुद्दा मुकाबला तथा दुश्मनी चलि रहला से मेला से घुरला के बाद विवाद के आ ओहि क्रम में एहन घटना भेल अछि। घटना पश्चात जिला प्रहरी से दुनू पक्ष के पठाबऽ निर्देशन अयला से ओहि अनुसार करब ओ बतौने छथि। सप्तरी में 2 मोटरसाइकिल एक दोसर में ठकरेला पर दू युवक के मृत्यु भेल अछि। अन्य एक गोटे गंभीर घायल भेल अछि। आइबेरिया पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत खड़ग नगरपालिका 4 अमहा स्थित पूर्व दिस जा रहल बा 56 प 2515 आ विपरीत दिशा से आबि रहल स 5 प 8434 नंबर के मोटरसाइकिल एक दोसर में ठकरा कऽ दुर्घटना भेला पर झापा के 2 युवक के मृत्यु भेल अछि। मृत्यु होबला में बा 56 प 2515 नंबर के मोटरसाइकिल में सवार झापा के शिव 87 नगरपालिका 6 रहनिहार वर्ष 22 के विवेक सापकोटा आ स 5 प 8434 नंबर के मोटरसाइकिल में सवार झापाया के भद्रपुर नगरपालिका 4 रहनिहार वर्ष 21 के दयाराम सिंह राजवंशी रहल सप्तरी के प्रहरी प्रवक्ता डीएसपी माधव प्रसाद काफले जानकारी दिलनि। दुर्घटना में स 5 प 8434 नंबर के मोटरसाइकिल में सवार महोत्तरी के मटिहानी नगरपालिका 7 रहनिहार 35 वर्षक चंदन कुमार साह गंभीर घायल भेल अछि। घायल साह के इलाज के लेल विराटनगर पठाओल गेल अछि। घटना विषय में थप अनुसंधान भ रहल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जनौलक अछि। सिराहा में इनार भीतर एक युवक मृत बरामद भेल अछि। जिला के नरहा गांवपालिका 3 स्थित इनार में गोलबाजार नगरपालिका 8 रहनिहार 20 वर्षक शत्रुघ्न महतो आइ भिनसर मृत अवस्था में बरामद भेल प्रहरी जनौलक अछि। महतो के इनार में डूबल अवस्था में देखलाक बाद स्थानीय सब प्रहरी के खबर केने छल। घटनास्थल में पहुंचल प्रहरी टोली युवक के लाश निकालि कऽ पोस्टमार्टम के लेल पछौने इलाका प्रहरी कार्यालय मिर्चैया के प्रहरी निरीक्षक अवध किशोर ओझा जानकारी देलनि। स्थानीय के अनुसार युवक नरहा में आयोजित झिझिया नाच देख शुक्र दिन राति पहुंचल छल। नाच देखबाक क्रम में किछु युवक बीच झगड़ा भेल छल। झगड़ा आ महतो के मृत्यु के संबंध में अनुसंधान भ रहल प्रहरी जनौलक अछि। बड़ा दशैं के 11 दिन आइ सेहो मान्यजन से टीका आ जमरा लगा कऽ आशीर्वाद लेबाक क्रम जारी अछि। दशैं के मुख्य दिन विजयादशमी से शुरू भेल टीका आ जमरा सहित आशीर्वाद लेबे के क्रम देश के बहुतो स्थान में कोजाग्रत पूर्णिमा धरि चलैत रहैत अछि। पाप में अंकुश लगेबाक विश्वास के साथ आजुक दिन के पापांकुश एकादशी सेहो कहल जाइत अछि। एहिसँ पहिने सुनसान बनल शहरी क्षेत्र में टीका लगौने संगे चहल पहल बढ़ल अछि। बाजार दुकान सेहो किछु खुजऽ लागल अछि। सड़क में सवारी साधन के संख्या सेहो बढ़ैत गेल ट्रैफिक प्रहरी जनौलक अछि। देश के किछु स्थान आ समुदाय में काल्हि एक दिन मात्रे टीका लगेबाक चलन अछि। कोजाग्रत पूर्णिमा में जमरा विसर्जन संगे दशैं सम्पन्न होइत अछि। भक्तपुर के मधेपुर थीमी स्थित बाल कुमारी में मनाओल जायवाला प्रसिद्ध कुभिंडे यात्रा मनाओल गेल अछि। विजयादशमी के बिहाने भने एकादशी के दिन थीमी में मनाओल जायवाला ई यात्रा में हाथ में खड़ग लेने व्यक्ति सबके नगर परिक्रमा करेबाक बताओल जाइत अछि। मलकाल से चलित आयल विश्वास खां पीहा बैगू यात्रा में खड़ग तरवार ढाल सहित युद्ध कला प्रदर्शन कयल जाइत अछि। खड़ग लेने सब बालकुमारी में जाकर दैत्य आकृति के कुभिंडो ऊपर प्रहार केने छल। कुभिंडो के टुकड़ा लऽ कऽ लाबऽ सकवला के घर में सुख शांति हैत आ ओ टुकड़ा से दवाई के सेहो काम करबाक जनविश्वास रहैत अछि। नेपाल में आई थप 147 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। देशभरि के विभिन्न प्रयोगशाला में कयल गेल 1446 एंटीजन परीक्षण के क्रम में 136 गोट आ 327 एंटीजन परीक्षण के क्रम में 11 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जनौलक अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 8,98,008 पहुँचल अछि। तहिना कोरोना के कारण थप 1 गोटा के मृत्यु भेल अछि। एखन धरि नेपाल में कोरोना के कारण 11,278 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना थप 885 संक्रमित कोरोना मुक्त भेला पर एखन धरि नेपाल में 7,80,776 संक्रमित कोरोना मुक्त बनल अछि। एखन नेपाल में 12,598 सक्रिय संक्रमित आइसोलेशन आ 231 गोट क्वारेंटाइन में रहल मंत्रालय जनौलक अछि। इलाज के क्रम में निधन भेल नेपाल कम्युनिस्ट पार्टी के केंद्रीय सदस्य चंद्र विक्रम चंद वीर जंग प्रति कपिल वस्तु में श्रद्धांजलि अर्पण कयल गेल अछि। ओ नेकपा के महासचिव नेत्र विक्रम चंद्र के सहोदर जेठका भैया छथि। लंबा समय से उच्च रक्तचाप, मधुमेह आ फोक्सो में समस्या रहल हुनकर भारत के दिल्ली स्थित मैक्सिस अस्पताल में शुक्र के निधन भेल छल। किछु महीना पहले अदालत के आदेश में चितवन कारागार से रिहा भेल हुनकर कारागार में बेर बेर अस्वस्थ भेलाक बाद भारत में इलाज कयल जा रहल छल। निधन पश्चात हुनकर पार्थिव शरीर के कपिल वस्तु के शिवगढ़ी लाबि कऽ आइ श्रद्धांजलि सभा आयोजना कयल गेल छल। कपिल वस्तु शिवगढ़ी स्थित घर में नेकपा महासचिव विप्लव, केंद्रीय सचिवालय सदस्य सब, केंद्रीय सदस्य सब सहित पार्टी के नेता कार्यकर्ता आ अन्य राजनीतिक दल के नेता कार्यकर्ता जन समुदाय फूलमाला लगाकर श्रद्धांजलि व्यक्त केने छल। रोल्पा में जन्मल ओ पछिला समय से बसाइसराई कऽ कऽ कपिलवस्तु जिला के शिवराजगढ़ी में रहैत आयल छल। 61 वर्षक हुनकर 2 पुत्र आ 1 कन्या रहल अछि। प्रत्येक वर्ष आश्विन शुक्ल एकादशी के दिन असन क्षेत्र के तुलाधर समुदाय मनबैत आयल दशैं आइ विशेष कार्यक्रम कऽ कऽ मनौलक अछि। काठमांडू महानगरपालिका 27 में पड़वला असन स्थित तुलाधर समुदाय के कुल देवता के घर में जमा भऽ कऽ ओ सब एक दोसर में दशैं मनौलक अछि। प्रत्येक वर्ष ओ समुदाय खड़क यात्रा निकालि कऽ ओहि आसपास क्षेत्र में बाजा गाजा सहित परिक्रमा करबाक आयल में कोरोना महामारी के कारण एहिबेर यात्रा के कार्यक्रम स्थगन केने छल। कुम्हर के दैत्य के चित्र बना कऽ प्रतीकात्मक रूप में ओहिके काटि कऽ आसुरी शक्ति के नाश कऽ कऽ दशैं के टीका लगेबाक परंपरा अछि। तुलादर समाज भीतर सबसँ कनिष्ठ बच्चा के नाई के बनाकर नगर परिक्रमा करबाक चलन अछि। आसुरी एवं राक्षसी प्रवृत्ति से मानव के बचेबाक विश्वास के साथ एहि किसिम के विधि अवलंबन केने संस्कृतिविद के कहब रहल अछि। सब दिन जकाँ व्यापारिक कार्य में व्यस्त रहैत आयल एहि क्षेत्र के स्थानीयवासी एकादशी के दिन अग्रज के हाथ से टीका लगा कऽ तथा प्रसाद ग्रहण कऽ कऽ तथा परिवारजन नाता गोता के बजा कऽ खुशी मनबैत अछि। दशैं में फल फूल के मूल्य तुलनात्मक रूप में महग भेल अछि। पाबनि में फल फूल के व्यापार बहुत नीक हेबाक होइत अछि। एहिके व्यापार अन्य समय से 7 गुना धरि बेसी होइत आयल फल फूल थोक व्यवसायी संग जनौलक अछि। दशैं के टीका लगभग गेला पर फल फूल लऽ कऽ जेबाक चलन रहलासँ सेहो फल फूल के व्यापार बहुत बढ़ल बताओल गेल अछि। मुदा थोक बाजार के सब एहन खुदरा दुकान आ व्यापारी में फल फूल के भाव उच्च अछि। दशैं में सेव, केरा, नारियल, मौसम आ समतोला बहुत प्रयोग आ कीन बेच होइत आयल फल फूल रहल अछि। फल फूल के बाजार मूल्य सब ठाउँ में एक रंग के नहीं अछि। एहिसँ एकैटा प्रजाति के फल फूल किनला पर उपभोक्ता सबके फरक फरक मूल्य तीरऽ बाध्य अछि। एखन भारत के आंध्र प्रदेश तथा ओडिशा के तटीय क्षेत्र आसपास रहल न्यूनचापीय प्रणाली आ विकसित होइत गेल पश्चिमी वायु प्रणाली के संयुक्त प्रभाव से आइ से नेपाल में आंशिक से सामान्य बदली हेबाक मौसम पूर्वानुमान महाशाखा जनौलक अछि। रवि दिन से किछु दिन देशभरि सामान्य से पूर्ण बदली भऽ कऽ बहुतो स्थान में हल्का से मध्यम वर्षा आ किछु स्थान में मेघगर्जन, ठनका, हवा बिहाड़ि सहित भारी वर्षा के सेहो संभावना रहल अछि। संगहि उच्च पहाड़ी तथा हिमालयी क्षेत्र सब में हिमपात के सेहो संभावना रहल अछि। महाशाखा संपूर्ण के अदावधिक मौसमी सूचना के जानकारी लऽ कऽ सजग रह अनुरोध केलक अछि। विशेषतः यात्रा तथा कृषि कार्य केला पर सजग रह महाशाखा के कहब रहल अछि। विलायत में शुक्रदिन छुरा प्रहार कऽ कऽ एक सांसद के हत्या भेल अछि। सत्तारूढ़ दल कंजर्वेटिव पार्टी के सांसद डेविड अमेश के चर्च में एक गोटे छुरा प्रहार केने छल। गंभीर अवस्था में अस्पताल पहुंचाओल गेल हुनका चिकित्सक मृत घोषित केने अछि। प्रहरी हमलाकारी के हत्या में प्रयोग भेल छुरा सहित नियंत्रण में लेने अछि। रॉयटर्स समाचार एजेंसी के अनुसार चर्च में अपन क्षेत्र के जनता संग बातचीत कर रहल समय में सांसद अमेश ऊपर हमला भेल अछि। हमलाकारी के उमेर 25 वर्ष बताओल जा रहल अछि। ओ किया सांसद ऊपर हमला केलनि ताहि बारे में खुजऽ नहि सकल अछि। अमेश करीब 4 दशक से सांसद रहल छलै। साफ चैंपियनशिप फुटबॉल अंतर्गत आइ नेपाल आ भारत बीच उपाधि भिड़ंत भऽ रहल अछि। फाइनल खेल आइ नेपाली समय अनुसार राति 8:45 बजे शुरू हैत। पहिल बेर साफ के फाइनल में पहुंचल नेपाल मजबूत टीम भारत विरुद्ध जीत निकालि कऽ नया इतिहास बनाबऽ के लक्ष्य रखने अछि। जाहि के लेल नेपाली टीम तैयार रहल सहायक प्रशिक्षक किरण श्रेष्ठ बतौलक अछि। शुक्रदिन वर्चुअल से आयोजना भेल पत्रकार सम्मेलन में बजैत ओ नेपाली टीम शारीरिक आ मानसिक रूप में तैयार रहल, मुदा अगिलका खेल में वार्मअप के समय घायल भेल पूजन उबरकोटी खेलत नहि खेलत यकीन नहि भेल बतौने अछि। भारत विरुद्ध पहिले भेल गलती सचिया कऽ सुधारि कऽ खेलब नेपाल के तैयारी अछि। मुख्य प्रशिक्षक अब्दुल्ला अलमुताइरी के सट्टा पत्रकार सम्मेलन में उपस्थित भेल किरण भारत मजबूत दावेदार रहल रहितो अपने सब इतिहास रचबाक लेल खेलब बतौने अछि। तहिना नेपाली टीम के कप्तान किरण चेमजोङ मालदीव अपन दोसर घर भेलासँ ई भूमि में इतिहास बनेबाक लक्ष्य में रहल आ फाइनल में गोरखाली पारसँ खेलब बतौलनि। ओ फाइनल में 100% दऽ कऽ खेलबाक आ ओहिके लेल तैयार रहल धारणा रखने छल। बेस तऽ टुडे प्राइम समाचार एखन के लेल एतबे। हम प्रमोद के विदा दिअ। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। विजयादशमी के सब गोटे के पुनः पुनः शुभकामना। नमस्कार।